आइ अपना सब खटमिट्ठी बनेबै। चलू फेर चलै छियै मिथिला भनसाघरमे खटमिट्ठी बनबै खातिर। खटमिट्ठी बनबै लए एतऽ हम 2टा आम लेलियै हन आओर सौंसे आमके धोइके कपड़ासँ पोछिके छील लेलियै आ छीलके छोटा छोटा टुकड़ामे काटि लेलियै। आब काटैके बाद नहि धोलियै। आब जे छै से एहिठिन लगभग 1 कटोरी हम चीनीके प्रयोग करबै, किया तऽ 2टा आम छै, लगभग आधा किलो आम होतै आओर एहिमे जे छै से 200 ग्रामके आसपास चीनी अपना सबके प्रयोग करऽ पड़तै। आओर 2 टेबल स्पून 2 चम्मच जे छै से नून दए देबै आ सबके बढ़िआँसँ मिलाकऽ राति भरि छोड़ि देबै। चीनी अहाँ बेसियो प्रयोग करि सकै छियै, जूस अगर बेसी चाही, रस बेसी चाही तऽ अहाँ बेसी चीनी भी प्रयोग करि सकै छियै। हम एहिठिन 1 कटोरीके आसपास प्रयोग करलियै। आब एकरा राति भरि छोड़ि देबै, तब देखबै भोरे कि अपना सब एहिमे हे देखियौ पानि छोड़ि देलकै। राति भरि जे राखलियै तऽ पानि छोड़ि देलकै आओर आम कनिटा सिझियो गेलै हल्का। आब एकरा जे छै से गैसपर अपना सब चढ़ेबै। अभी गैसके फुल राखबै, गैसके फुल राखबै आओर तब ई आमके दए कऽ एकरा एक बेर उबलऽ देबै। जब ई उबलि जेतै तब एहिमे अपना सब मसाला देबै। हल्दी दए देलियै आधा चम्मच आओर काला नमक 1 टेबल स्पून, 1 चम्मच जे छै से कालो निमक दए देलियै। निमक तऽ नॉर्मल निमक पहिने देने रहियै तऽ आब नहि देबै, आ काला निमक दए देलियै। ओकर बाद जे छै से सौँफ 1 चम्मच सौँफ दए देबै आ 1 चम्मच ही जे छै से अपना सब अजवाइन, अजवाइनके जे छै से खूब बढ़िआँसँ हाथपर लए कऽ आ तकर बाद जे छै से कनिटा रगड़ि देबै अपना सब आ तब जे छै से अजवाइनके एहिमे मिला देबै। अभी गैस जे छै से अपना सब लो मीडियम फ्लेमपर राखना छै ताकि चीनी फटाफट सूखि नहि जाय। आओर 1 चम्मच जे छै से एहिमे अपना सब अजवाइन दए देलियै तऽ आब जे छै से मंगरैल देबै काला जीरा, 1 चम्मच काला जीराके भी हाथसँ रगड़िके आ तब एहिमे अपना सब दए देबै। आओर आब जे छै से एहिमे सौंठके प्रयोग करबै। अदरक जे होइ छै ने, अदरकके सुखा कऽ आ तब पाउडर बना लेलियै हन। तऽ सौंठ जे छै से जे चम्मचसँ अपना सब अजवाइन आओर देलियै मंगरैल आओर ओहिसँ 1/4 चम्मच सौंठके प्रयोग करबै। आओर ओकर बाद जे छै से आब एहिमे अपना सब मरचाइके प्रयोग करबै। तऽ मरचाइ जे छै से देगी मिर्च भी देबै कलर आबै खातिर, आओर करू लागैवला जे मरचाइ होइ छै ओहो देबै। तऽ एहिठिन हम जे छै से लगभग 2 चम्मच मरचाइके प्रयोग करबै। तऽ 1 चम्मच जे छै से दए देलियै देगी मिर्च आओर 1 चम्मच जे छै से दए देलियै करू लागैवला मरचाइ आ तब दुनू मरचाइमे दए देलियै अपना सब। आब जे छै से एकरा खूब बढ़िआँसँ मिला देबै आओर चलेबै। देखियौ रस जे छै से कम भए रहल छै, तऽ बेसी देर अपना सबके नहि फुल आँचपर राखबै। आब जे छै से एकरा खूब बढ़िआँसँ चला देबै आओर सिम करि देबै गैसके, आओर गैसके सिम करि देबै आ तकर बाद एक बेर चेक करि लै छियै कि सिझलै या कि नहि आओर कतेक देर लागतै सिझैमे। तब जे छै से अन्दाज बुझेतै कि कतेक देर अपना सबके एकरा आओर गैसपर राखनाइ छै, केतना तेज आँचपर राखनाइ छै, किया तऽ एकरा सिझना छै। जेना खेबै अपना सब तऽ पकल होना चाही, ई हार्ड नहि होना चाही। तऽ हैया एक बेर चेक करि लै छियै। तऽ हैया देखू, तऽ ई जे छै से कनिटा आओर लागतै। आओर चीनीके जे छै से रस अपना सबके मोटा भए गेलै हन, तऽ आब जे छै से झाँपिकऽ पकेबै ताकि एहि चीनीके रसमे अपना सबके सिझियो जेतै आओर अलगसँ चीनी नहि दिअ पड़तै। आओर जकरा घरमे बेसी रस उसके प्रयोग होइ छै तऽ ओ कनि चीनी बेसियो दए सकै छै, जतेक देबै ततेक रस हेतै। हमरा सुखल सुखल चाही तऽ हम कमे देलियै। आ ठण्डा भए गेलै तऽ आब एकरा जे छै से मर्तबानमे अपना सब निकालि लेबै आ तब प्रयोग करबै। एकरा जे छै से पूरी पराठाके साथमे बहुत सुन्दर लागै छै खाइमे, बहुत टेस्टी लागत। एक बेर ई विधिसँ जरूर बनाकऽ ट्राइ करब आओर हमरो कहब केहन बनल अहाँके। अहाँ कोन विधिसँ बनबै छियै खटमिट्ठी ओहो हमरा साथ शेयर करब। कनियोटा यदि नीक लागत तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब। चैनलके सब्सक्राइब करै लए बिल्कुल नहि भूलब। फेर मिलब अगला वीडियोमे, तब तक स्वस्थ रहू, मस्त रहू, प्रसन्न रहू।